छोड़े नहि। बाबा यौ, ई जे तार छियै, ई जे डब्बा लागल छै, एहिमे रस चुबै छै ओकर? हँ, और सूर्य के किरण जे पड़ै छै ने भोरका, तऽ ओहिमे से अहाँके बहुत रंग के निकलै छै। अच्छा, ई मतलब जे छै, जब सूर्य के किरण पड़ै छै, किरण से ई पिघले छथिन, ओकर रस धीरे धीरे निकलै छै। ओ डब्बा के अंदर समय छै। अच्छा, मतलब आइयो तऽ एहिमे नशो आबै छै बाबा? बाप रे, के कहलक यौ? नहि ने? बाप रे, अगर ई चीज पीबै अहाँ, एकर मौसम वएह छै। तऽ अहाँके सब चीज पेट के लेल, पेट पूरा क्लियर हो जाता है। स्वास्थ्य के लेल बहुत बढ़िया लेकिन चीज छै। नेचुरल छियै, फल छियै। Natural, एक तरह से natural। फल के रसे भेलै ने? निश्चित, निश्चित। लोग हम जेना अहाँ तारकुन जे खाइ छियै, ओहो मे रस रहै छै। लोग जे कहै छै, बस, लोग जे ओ कहै छै तारकुन कि हम अहाँ खाइ छियै, मतलब एहिमे बट एतबे छै, एकर केवल ओनली फॉर जूस जाइ छै। खजूर खाइ छियै। अच्छा, दुबई में खजूर फेमस छै। हँ, टटके ने भेल ई। अच्छा, ई एहिमे रस चुबले आ भोरे भोरे आबि कऽ टटका एक गिलास दियौ, की करै छै? शरीर पूरा फिट रहल। एकरा जे छै से अहाँके